डमरू कैला अहाँके बेटा एना चंडाल जिका करैया ए कथी बोलो सका हमरा बेटी के देखियो तो थपरे थपरे मारने दोदरा फुला देने पीठी सब में आ रारी घर पर पटक देलकी है हां गे हाँ हां करे छे त केला मारलक हुआ तो कुछो करे होबी तब नहीं मारलक हुआ हम कथू नहीं खलिया मात्र ये पूछलिया शहर मम्मी के देखल ह का देखी। भैया देखी देखी केला पूछलिया आई केला पूछलिया पूछला होबी त मारने होतो तऽ ये कैला एके बेर एना करै छी अहाँ कथी एना करते हमरा बेटा के केला टोकल गई तऽ केकरा टोकतै केकरा जतै पूछऽ लागी एकरा पूछा के लागी अपने से देखते हमर बेटा के ओनाही तो रही मुंड सनकल जो ऐसा रिपोर्ट कराई आबैया जना हड्डी टड्डी टूटतो ना तो पैसा देबो इलाज करा लिए या एना नहि बाजू एके बेर बुझली हा केला बात है हैं नहीं नहीं तब पूछे दल कि अहाँके बेटा एहन मार मारत आँय हम सब जते बर्दाश्त कर छी तते अहाँ सब माथा पर चढ़ल राजी तो बर्दाश्त करे जगह ऐ निकल ले कि नहीं निकल ले एना धक्का मार के बेल बेल गए बहु कह दे छियो धक्का धक्का मार के बेलगा देबै आँय अब या दिमाग सनकाब सब छी मौका के फायदा उठबा पा आँय अतबटा के बच्चा में माया नहीं लगे है अहीं के बेटा के तो लोग एना पीट पिटा देता अहाँ एहने बजबै कि नहीं बोलो हड्डी गुड्डी टूट जेतौ तब आई है ए विशेष ऊंचा आवाज में नहीं बाजे कह दे छियो चुपे चुपे ऐसा चल जो एना बढ़िया बात नहीं होतो बढ़िया बात हमरा नहीं होता है ठीक है बेटी आज दिन से देह में भिड़तो ना तो जरा तो आगा पछा ईटा पठाल कपार फोड़ दिए तब हम देख लेबै चल ये कपार फोड़ दे छी हमर बेटा नीक बात कहने होतै त दिक लगे हो हाँ हम सब चंडाल छी जो ना हम सब चंडाले रहब जो ना कत रिपोर्ट करबे कथी क्या करले है अब ये दिमाग सनकावा आ इहो सार कत चलि गेलै क्या ना गेली अर्जुन मा मारबे करलकै तऽ कनि बढ़िया जी का पीट दितै जे हॉस्पिटल में रहतै भरना भेल गे बुढ़िया गे कथी कतऽ गेल छली गे के बौआ हॉस्पिटल गेल छलियै बहिन हमर भरना भेली हॉस्पिटल में बुझले ओकरे लागी फल फूल लऽ कऽ गेल छलियै नहि जिए वाला है गे बौआ ए आगे एगो बात कह त तू छमकी मतार के अपना घर में सब दिन के लागी नौकरी रखने छियै नहि तऽ आइ गे तऽ तू नहि छल तऽ केना तोरा हरे पोछा मारै छल है हम कहलहुँ नहि छलियै ए आइ के मतलब बुझि गेलियै हँ रूपचंद भैया नहि बुझाइ ओहि मुगी के बोलैने छलो फसबऽ दुआरे गे कथी बजै छै तू आइ गे जब तू नहि छली घर में तऽ केना बोलेलको ओहि काम वाली के कनी तू सोचही ना सही बात तू कहै छी गे कैला ओ अबै छै हँ अखन तऽ ओकर साँइ भरखन नहि मरल कहूँ रूपचंद भैया के फंसा लेलको तऽ गेल तू तऽ आगि नहि लगबै छै आँखि से जे देखलो से कहै छी तू देखी का घरे तोहर घर अंगना तो सीधे चमके अभी घर अंगना तो चमकेलको आ कनी दिन ने तऽ घरे में घुस जैतू घर में घुसा देबै ओकरा हम अपना बेटा के हम छोड़ी लऽ कऽ मारते मारते टांग तोड़ि देबै हेतौ ले हम तोरा कहि देलो जे देखलियो से बेटा के समझा ले तहन बेटा हाथ से निकलि जैतौ जो हम जाइ छी हाथ से हम निकल देबै अपना बेटा के देखी ने मुट्ठी में करै छी केना जो, जो। मौगी के हम बेला दै छी केना नहि हम गलती कऽ लेली ओहि जमीन धऽ कऽ घर बनवा कऽ आ ओकरा रखा कऽ बहुते बड़का गलती कऽ लेली हम बौआ बेटा एनी आ। आबऽ बाबू एनी आ। कथी कहै छै आबऽ ने एनी हाँ कैला टोकि देलहुँ ओकरा केकरा छमकी के छमकी के कहाँ कतू कहलिया ओकर माय आयल छल कह चलू पिट्ठी सबमे पिटलकै बोलू पिटलिया कहाँ बाबू मजाक कैलिया बहिन के ए, तोरी के मजाक केला करला आय मारा के मन त सुधे के मारे दीथा केहन बात बाजै छै बाबू हौ केहन होइ तऽ हमर बहिन है ने आ, कथी के बहिन रे आइ तो ओकरा राखि के माथा के बोझे है खानदान में एगो मात्रे रहि गेलो मन हो तो ओकरे साफ कऽ दही ना ओना तऽ हम पहिने कते के साफ कऽ देने छी आब तू जे कहबो से करऽ पड़तै ने हाँ साफे कऽ दही ओनाहितो अपना घरे आबि कऽ अपना सबके कथी कही हो चंडाल छी चंडाल से कहै छलै। हाँ तऽ चंडाले के लाने रहब हम आब यखुनटा के चमड़ा रद्द करबी हम हाँ जो छोड़े रे दीही एकदम गर्दने उड़ा दी है बाकी हम फरिया लेबै जे होती से आइ थाना फौदारी अदालत जाय पड़तै हम जाय ला तैयार छी नहीं जाय के मन है तो एक बारी फोन घुमा देबै तो जते भी सरकारी कर्मचारी है ई डमरू के बात काटा वाला नहीं है ओके तो ओके केहन दिन छै लाल सब मारे पीटैया सब अपकबैया कुछो कहै छी तऽ उनटे हमरे सबके दोषी बना दैया मम्मी गे नहीं कान हमरा विचार से चल अपना सब ई घर छोड़ के गे बेटी कतऽ जेबे के रख दो तोरा हमरा कोई नहीं रख दो सब बढ़िया वही झोपड़ी में जे दुख सुख होते हम वही में उ दुख सुख काट करो लोग के मुंह है बजते लोग के डराब के हपकाब के काम है अकेले महिला देखो उन लोग सब करत रही तू टेंशन नहीं कर हम छियौ ना तोरा हम कुछो नहीं होय देबू चाहे हमरा जकरा से लड़ऽ पड़े मम्मी काका अभी अपना सबके मारसिया नहीं गे बाबू नहीं मारतो तोरा जाबे हम जिंदा छी ना हम तो रुइयो भनक नहीं होय देबो चल खा ले चल ओते दुनिया के टेंशन हम नहीं बुकी छी चल भात चटनी गे दैया सही में ही सब सफा उफा कऽ देले चमचम करै छै ई की करऽ पर लागल है रे कहाँ गेलै रूपचन के है एनिया माय गए चले ले तोहर बाप केना भेलो केना भेलै तू हमरा से बिन पूछल काम केला करै छै रे कथी हम बिन पूछल कह देलियो ई सब सर सफाई के कलकौ छमकी के मतार से करा देलिया कैला करलिया केकरा पूछ के करेले हो हैं से हमरा कह केकरा तू नहीं छले घर अंगना माछी भिन के छलो त हम ओकरे बुला के करा देलिया हम अपने करती हम नहीं नौकर लगाबे केला नौकर लगाओ उ केहन आदमी से तू जानै छी केहन आदमी है केहन आदमी है वो घर वाला के मरवा देल के वो तेहन आदमी है तेहन आदमी है हाँ हमरा घर में लाबै छै हमरो घर के नजर लगा दे तू हमरा नहीं छलो था तोरा कथी नहीं रहे छौ ठारे मन चसके छौ ओहि मौगी पा गे केहन बात बजै छै कनिको सोच के बजै छै कि नहि कि जे मन में आबै से बजऽ लगै छै तू हमरा पर नहीं हम नहीं सोचे छी रे ओ छेरे मर्दावा के खाली ताकत रह जाए तोरे सुन के ताकतो केकरा ताकतै हमरा ठीक है ठीक है तू अपने से सर सफाई कराबिया आ अपने से करिया मरिया हाँ हम अपने मारब हम दोसर के उठा के लाए आ धंधा कराए लेकिन ओकरा नहीं लइए कोई कतू कहि देलको कि केना गई हमरा नहीं कोई कतू कहलक कथी कहत हमरा हम अपने जाने छी ई तू कहले हा त तू अपने कह लेते ए भक तोरा कोनो चीज कह दियो ना तो तोरा एहने हो गई अपना तेना हाथ गोर न हो से सर सफाई करबे मौगी के बजा के लाबे सफाई करेला हम तोरा जाने छियो सब बात में चली त के कल पर चलि एली दौड़ के एकरे हमरा से डर नहीं होई बाकी दुनिया थर थर करे चलि एलियै नहीं रास्ते में छी उठा के लऽ जाओ कहू ना कथी कहेला बोलैलियै तऽ उठा के लऽ जाओ करै छी कहलियै हम अपना बाबूके कहू जे हम फुलकी से प्यार करै छी बियाह करा दे बाबू हौ बात छोड़ू आँय अहाँके काकी केहन हँ कथी भेलै से हम देखली ने रूपचन घरे उ सर सफाइ नहि करे रहे तऽ हाँ ठी ठी करै छल रूपचन घरे हाँ हम ई तऽ भेजली आ सर सफाइ करल दैया अहूँके हाथ ओहिमे रे कथी हमर हाथ आब हमरा कहल के रूपचन तऽ हम पठवा देलियै केहन रूपचन से अहाँके था नहि हबे हमरा बुझा अहाँके काके ह बिगड़ल मोर काकी बिगड़ल कथी बजै छी अहाँ जकरा हम अपना नजर से देख लै छी ने तकरा पकड़ि लै छी से ओ केहन आदमी नहीं के तऽ केहन है कह न केहन है हमर काकी पूरा बिगड़ल हबे आ साई के मरबा देन हबे आ छौड़ा मर्दाबा लट्टू होइत रही हबे बड़ भारी बात बजै छी अहाँ लेकिन यौ तऽ कथी भारी बात नहीं हबे केना अहाँ सब दियाद में रखनी हम तऽ से सोचै छी भने हमरा कहि देलियै ओना तो ओहि सार बेटी के गांव से भगाबी वाला छियै हमरा बाबू दिया कहै बलू चंडाल है एक नंबर के आ ई अपने कोन कारनामा करी से तऽ हम अहाँ मुँह से सुन लिया हे अहाँ अपना बाबू के कहि कऽ आ ओकरा गाँव से बेलगाव नहीं तऽ अहाँके तऽ खानदान घिना देत बाप रे कथी करू अखन तऽ हमरा कुछो नहि फुराया दिमाग सट मारिया आ हम अबै छी सार बेटी सबसे कनिका निकाला काके एहि लए नहि घर बादमे मिलब हाँ जा बढ़िया से फरिया कऽ आयब जाब नहीं भेल रहे साँय नहीं तऽ साँय खोजि लेतै कि छौड़ा मर्दबा के अगाड़ी पछाड़ी करतै हम सब कुमार छी तऽ हम सब छौड़ा सबके आगा पाछा करबै तऽ चलतै ओ कुमार है।